नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम शिवानी मिश्र मॉडल खबरमे अपनेके स्वागत करै छी। धोती कुर्ता पाग आ साड़ी कहबै तऽ मिथिलाके गौरव छै, मिथिलाके पहिचान छै। पुरुषके धोती कुर्ता पाग एकटा सरलता आ सादगीके प्रतिनिधित्व करै छै, तहिना महिलाके साड़ी सौन्दर्य आ संस्कारके प्रतिनिधित्व करै छै। लेकिन धीरे धीरे मिथिलामे देख रहल छियै, साड़ीके चाहे धोती कुर्ताके जे पहिरन छै से बहुतो विलुप्त भऽ रहल छै, बहुतो कम आदमी लगा रहल छै। आधुनिकतामे एखन सब एते परिवेश कऽ रहल छै कि हमर अपन पहिचान की अइ से बिसरि रहल छै। तैँ ओकरे महिमा उजागर करऽके लेल एहिठमन किछु युवा सब धोती कुर्ता आ साड़ी लगाके आयल छथि, जिनका सबसँ आइ हम बातचीत करब। अहाँके नाम? नमस्कार, हमर नाम भेल गीता महतो कोइरी। आइ की विशेषके लऽ कऽ साड़ी आ धोती कुर्ताके प्रचार भऽ रहल छै? हमसभ अपन सबसँ विशेष कहल जाय तऽ जहिना नेपाल बहुसांस्कृतिक बहुभाषिक देश झलकायल गेल छै, घोषणा भेल छै ने, बस ओनाहिते हमसभ अपन संस्कृतिके बचाबऽ चाहै छी। जेनाकि हमर सबके संस्कृतिमे धोती कुर्ता सीधा साड़ी पड़ल, जेनाहिते पहाड़ी समुदायके साथी सबके दौरा सुरुवाल भेलै, गुनियो चोली भेलै, जे भेलै, जेनाहिते नेपालके बहुसांस्कृतिक बहुसांस्कृतिक बहुभाषिक देश घोषणा केने छै, ओनाहिते बस झलकाबऽके छै। ओहिके लेल हमसभ अपन अपन वस्त्र लगाकऽ आयल छी आ सभटा साथी सभसँ बस इएह अनुरोध करब, जकर जकर जे जे मतलब वस्त्र छै ने, ओ अपन अपन वस्त्रके जोगावल करू। आ साथै सम्पूर्ण दाजुभाइ तथा दिदीबहिनीहरूलाई यसपालिको छठमा हामीहरूको जता पनि जति पनि नेपालमा छ नि, पहाड हिमाल जता पनि बसोबास गरिराख्नु भएको छ, उहाँहरूलाई विनम्र अनुरोध छ कि हाम्रो छठमा मधेस झर्नु, हामीहरूको छठको भ्यू हेर्नु के कस्तो छ, हामीहरूको कल्चर हेर्नु के कस्तो छ। अच्छा, ई साड़ी तऽ महिला नॉर्मलो लगायल जाइ छै ने, तऽ साड़ीके प्रचार प्रसार एते किया? कियाकि अपना सबके हरेक पुण्य काममे साड़ी लगबै तऽ छै, मुदा उल्टा साड़ी लगबै छै। लेकिन हमर सबके जे दाइ माइ जे छलखिन ने, ओ उल्टा साड़ी नहि, सीधा साड़ी लगबै छलियै। उल्टा नामो आ सुनटामे ओहोमे फरक डिफरेंट आबै छै, ओहिके दुआरे सुनटा साड़ी। की फरक अबै छै? कियाकि सुनटा साड़ी लगेलासँ अहाँ अपना आरके जे जतने भी शुभ काम भेल छै ने, हरेक शुभ काममे सुनटाके साड़ी लगायल गेल छै। अपन सबके जे दाइ माइ काकी छलखिन से सब गोटे, हुनका आरके का नाम छलै कि सुनटा साड़ी लगेलासँ पुण्य मिलै छै आ पुण्यके काज होइ छै। ठीक है, और पिछाड़ी आओ ना, पिछाड़ी भले कहीं नहीं, पिछाड़ी आओ ना। अपने के शुभ नाम? हमर मनोज झा मुक्ति हमर नाम। आइ की विशेषके लऽ कऽ धोती कुर्ताके एते प्रचार प्रसार भऽ रहल छै? निश्चित रूपसँ ई मिथिलाके पहिचान छै। ओना हमसभ तऽ बहुत लोग एहि अभियानमे लागल छथि, मिथिला मैथिलीके अभियानमे, मुदा ई जे अभियान छै अपन पहिरनके, अपन संस्कृतिके, अहाँ की छियै से बाहरेसँ दूरेसँ देखलाके बाद बुझा जेतै कि अच्छा अहाँ ओतऽसँ नहि, अहाँ मिथिलासँ, से एकटा अथी छै। आ ई भाइ सब जे अभियान कऽ रहल छथिन, चलू चलै छी डेग बढ़ा कऽ, अभियानक तैयारीमे हुनकर सबके टोन छै। एहिमे कि अपना अपन पहिरनके हमसब जते मानि लियौ ने दूर छोड़ैत जा रहल छियै, कमसँ कम एहि अभियानके बाद आब हमसब सब आदमी जे मिथिलाञ्चलके लोक छी, हमसब अपन जे पहिरन छै धोती कुर्ता गमछा, महिला बेटी सबके जे पहिरन छै साड़ी, आ ओहिमे ई सब कहने छथिन सुलटा साड़ी, निश्चित रूपसँ ओ अपने सबके पहिचान छै। आ ई एकटा धीरे धीरे बहुत पैघ रूप लेतै जे हमरा अपना विश्वास अइ। आ मिथिलाके लोकके जे दूरेसँ केओ देखतै ने तऽ ओतऽके युवाके, ओतऽके युवतीके ओ बुझि जेथिन अच्छा ई सब मिथिलासँ छथिन, से बहुत पैघ अभियान छै। की कारण छै जेकर वजहसँ अहाँ सबके धोती कुर्ताके जे मिथिलाके पहिरन छै, जे पहिचानो छै, ओकर प्रचार प्रसार करऽ पड़ि रहल है? इएह दुखद बात छै। हमसब पश्चिमी संस्कृतिके संचार के माध्यमसँ या बहुत टेली टेली सीरियल या फिल्मके माध्यमसँ जे सब देखैत गेलियै ओकरा अपनबैत गेलियै। आ खास कऽ कऽ मैथिली या मिथिलाके बात करी तऽ संचार माध्यममे ओतेक पहुँच नहि छै, तब ओकरा सबके नेपालीमे कहै छै लहै लहैमे पड़ै, तऽ ओकर देखा सीखी हमसब कऽ रहल छियै। मुदा हमसब अपने पहिरन जे बिसरि रहल छियै, तऽ अपना बच्चाके समझाबऽके लेल, बुझाबऽके लेल ई अभियान अति आवश्यक बुझाइ पड़लै। अच्छा, एक दिनसँ ई अभियान केलासँ की प्रभाव पड़तै? ई एक दिन ई सिम्बोलिक मात्रे छै। निश्चित रूपसँ जेना हम मैथिलीके उप प्राध्यापक सेहो छी। हम पैंट शर्ट मात्रे बेसी पहिरै छलियै। आइ जहन एहिमे तऽ हम धोती कुर्ता पहिर कऽ एलियै तऽ हमरा बहुतो आदमी रास्तापर कहलक कि नहि बाप रे सॉरी बहुत नीक लगैए। आ वास्तवमे हमरा अपनो बुझाइए, तऽ आइसँ हम अपने हफ्तामे कमसँ कम हम 4 दिन पहिरबे टा करब। आ हम जँ एना हमरा मोनमे बुझायल तऽ हमरा बुझाइए दोसरोके मोनमे बुझायल होतै। आ ई पहिरन आब एतऽके युवा युवती सब पहिर कऽ सब दिन चलतै से हमर विश्वास अछि। अखनके युवा सबके ई मानसिकता सेहो छै कि आब ई बूढ़ पुरान छै, बूढ़ पुरानके पहिरन छै, आब ई सब लगा कऽ की करबै, तऽ तिनका सबके लेल की कहबै अहाँ? निश्चित रूपसँ ई बुझाइ छै, किया तऽ अपना सबके ओना कहै छै ने कनि बूढ़ भऽ जायब तहन कंठी बान्हब, बूढ़ भऽ जायब तऽ धोती पहिरब, धोती पहिरलाके बादमे बूढ़ बुझाइ छै। नहि, पहिने जे अपन जतऽके हमसब छियै एतऽ जे ओतेक कपड़ा सबके प्रचलन जहिया नहि रहै तहिया तऽ बच्चो धोतिए पहिरै, माने बेटी सब धिये पुतासँ साड़िए पहिरै। तऽ ई बाहरके पहिरन नहि छै, अपना पहिरनमे हमरा सबके नहि लजेबाक चाही, से एकर एकटा बड़का उद्देश्य छै। अच्छा, अहाँ कहलियै पहिले साड़ी पहिरल जाइ छलै, धोती कुर्ता पहिरल जाइ छलै, लेकिन आब तऽ गार्जियने रोक लगबै छथिन। निश्चित रूपसँ गार्जियनोके बुझऽके चाही, किया तऽ एक दिस गार्जियन अहाँ कहै छियै बौआ अपन संस्कृति सिखियौ, अपन गीत नाद सिखियौ, अपन पहिरन माने सीखऽके चाही, से गार्जियनसँ बात करै छथिन आ अपना बच्चाके ओहन पहिराबऽमे हुनका कनि खराब लगै छै। निश्चित रूपसँ गार्जियन सबके एहिपर दृढ़ होबऽ पड़तै कि नहि, माने के कथी कऽ लेतै, के कथी कहि लेतै। अहाँ कथू पहिरने रहबै तऽ अहाँके चिन्ह वएह कहिकऽ चिन्हतै। जेना हम मनोज झा मुक्ति छी, हम हाफो पैंट पहिर कऽ जे रहबै तऽ चिन्हऽवला हमरा चिन्हतै कि मनोज झा मुक्ति छी, नहि तहिना। आ ई जे पहिरन पहिरने रहबै तऽ आरो पक्का बुझतै दूरेसँ, हँ ई मनोज झा मुक्ति बुझाइ छथि, किया तऽ ई मिथिलाके छथि। अपने के शुभ नाम? सुमित जलान जी। आइ की विशेष के लऽ कऽ धोती कुर्ता पहिर के आयल छी? अपन सबके सांस्कृतिक वस्त्र धोती कुर्ता छै जे विलुप्त मुक्त भऽ रहल छै। बहुत लोकके, लड़का सबके, आबयवला पीढ़ीके धोती कुर्ता पहिनऽमे लाज शरम लगै छै। ओ लाज शरम हटाउ, धोती कुर्ता पहिन कऽ एटलीस्ट अपन पूजा पाठ, छठ घाट, दीपावली पूजा करै छी, दसैँके पूजा करै छी, तऽ ताहिमे कमसँ कम जोगा कऽ राखू। जे चीज आब लोक बिसरि रहल अइ, ई खतम भऽ रहल अइ, लोकके पते नहि एकर महानता की है, एकर महत्व की छै। कि आबयवला भविष्यमे लोकके धोती कुर्ता देख कऽ लाज लगै, शरम लगै छै। ओहि चीजसँ अगाड़ी निकालऽके लेल हमसब ई अभियान चला रहल छियै। की कारण छै जाहिके वजहसँ लोकके आब धोती कुर्ता चाहे साड़ी पहिरऽमे लाज लागि रहल? मॉडर्न दुनिया, ई दुनिया मॉडर्नाइज भऽ गेल छै, 21 शताब्दी कहै छियै, तऽ ई सब धोती कुर्ताके पुरान जमानाके चीज बुझलासँ लोक एहिसँ विमुख भऽ रहल, अलग भऽ रहल। धोती कुर्ता पुरुषके कहबै तऽ पहिरन होइ छै, एहिमे अहाँके पुरुषके सादगी आ सरलता छलकै छै, लेकिन एहिमे पुरुषके सादगी आ सरलता छलकै छै। लेकिन जे युवा सब होइ छै से धोती कुर्ता आब नहि पहिरऽ चाहै छै, ई बुढ़ापाके पहिरन भऽ गेलै, एना ओना कहि कऽ नहि पहिरै छै, तकरा लेल की कहबै? देखू, साइंटिफिकली अगर अहाँ बात करबै ने तऽ धोती कुर्ता हेल्थ रिलेटेड भी अहाँके बहुत अच्छा होइ छै पहिनऽके। पैंट शर्ट आओर कोट पैंट सब बहुत बढ़िआँ छै। ई अहाँ साइंटिफिकली गूगलमे जाकऽ सर्च कऽ सकै, ओते हम नहि बता सकबै अभी अहाँके टीवी पर। लेकिन युवा सबके एहिसँ जोड़ऽके कोशिश करै छी, एकटा अभियान चला रहल छी। जे जे जुड़थिन, जे बचैथिन बहुत बढ़िआँ, जे नहि आबि सकथिन ओकरा लेल तऽ प्रणाम, जय मिथिला कहि सकै छियै। अच्छा, एक दिन के अभियान से की प्रभाव पाड़ि सकै छी? एक दिन के अभियान से नहि, 1 मिनट के अभियान से बहुत बड़का प्रभाव पाड़ै छै। लेकिन बोलऽ पड़लै, हमसब बाजऽसँ कतराइ छी, पहिनऽसँ कतराइ छी, भगै छी। वही चीजके लेल हमसब पहिन कऽ अयलियै। अहूँ आउ। हमर देखा जाय कि लास्ट ईयर आइए 40 आदमी छलैए, एहि साल 500 आदमी छै। हमरा उम्मीद है अगला साल आइए 5000 आदमीके भीड़ रहतै। एहिसँ बहुत फर्क पड़ै छै। शुरुआत कतहुसँ ने कतहुसँ करऽके चाही। की अपने के शुभ नाम? नमस्कार, हमर नाम मोहन महतो कोइरी भेल, हम कुशला महोत्तरीसँ। आइ की विशेष के लऽ कऽ एते प्रचार प्रसार भऽ रहल छै? विशेष हमरा अहाँके जे सांस्कृतिक वस्त्र छै, धोती कुर्ता गमछा पाग पगड़ी आदि, तकर बाद सीधा साड़ी है ने, तऽ ओहिके विशेष हमरा अहाँके जे बिसरि रहल छै, विशेष चार पर्वके समयमे सेहो नहि लगबै छै लोक, विशेष ओकर जगेरनाके लेल जिनका सबके इच्छा छै ओहि तरीकासँ हमसब पहल करि रहल छी। आ विशेष ओहिके लेल हमसब आइ जानकी मन्दिर भेला भेल छी। अच्छा, अहाँ सब एक दिनके अभियानसँ कतेकके प्रभाव पाड़ि सकै छी? एक दिनके अभियानसँ सेहो बहुत प्रभाव पड़ै छै। जेनाकि? आब जेनाकि आइए देख सकै छी हम अहाँके लगभग लगभग 200-300 के संख्यामे हमसब शामिल भेल छियै। एहिसँ पहिलहो हमसब जेना आइसँ प्रथम वर्षे हमसब लगभग लगभग हमरा 50-60 गो आदमी कमसँ कम फोटो पठेने रहै अपना अपना छठि घाटमे पहिन कऽ। तऽ एहि तरीकासँ हमरा कतहु कतहु बढ़िआँ प्रभाव पड़ि रहल छै। अच्छा, एहन की कारण छै जाहिके वजहसँ अपन पहिरन अपन पहिचानके अपनेसँ प्रचार प्रसार करऽ पड़ि रहल छै? कतहु ने कतहु हमरा अहाँके जे हमर अहाँके समाज आधुनिकताके ओर जे गेलै ने, तऽ ओहि तरीकासँ हमर अहाँके लोक आधुनिक जेना यूरोपियन कंट्री जे अहाँ कहै छियै यूरोपियन कल्चर, ओहि दिशा हम अहाँ आकर्षित होइत चलि गेलियै। तऽ कतहु ने कतहु की होइ छै, हम अहाँके माइंडो सेट जेनाकि कतहु ने कतहु हमरा अहाँके होइ छै बाबाके पालामे नहि कहबै तऽ, लेकिन त्यो बाप हमरा अहाँके बाबूके पालामे कतहु ने कतहु गलती छै, जेना हमरा कतहु ने कतहु महसूस गलती छै से तऽ नहि कहबै, लेकिन की होइ छै हुनका सबके पालामे की भेलै, हमरा अहाँके समाजमे आदमी सब पढ़लकै लिखलकै तऽ ओकरा सबके बुझेलै कि आब हम सब पढ़ल लिखल छी तऽ हमरा अहाँके सूटे बूटे ठीक छै कहिके, धोती कुर्ता मतलब एकटा किसानके एकटा गरीबके वस्त्र छै कहिके। लेकिन कतहु ने कतहु हम अहाँ जे देखबै तऽ पहिले की रहै, विशेष उपहार स्वरूप धोती दै रहै हमरा अहाँके समाजमे, तऽ विशेष आब ओहिके लागि हम अहाँके बिसरि रहल छलै, तऽ एहिके लेल ई अभियानके रूप देल गेलै। साड़ी अहुना महिला सब लगबै छथिन, अखनो देखै छियै साड़ीके महत्व जते पहिले छलै अखनो छै, लेकिन तैयो एहिठमन महिलो सबके देख रहल छी साड़ी लगा कऽ आबि रहल छथिन, प्रचार कऽ रहल छथिन, किया? एना छै साड़ीमे की होइ छै, हमरा अहाँके जखन साड़ीके बात अबै छै तऽ हमरा बुझल अनुसार एकटा सीधा साड़ी एकटा उल्टा साड़ी कहल जाइ छै, तऽ उल्टा साड़ी बेसी लगबै छै। लेकिन हमरा अहाँके समाजमे की होइ छै, सीधा साड़ीके विशेष मानल जाइ छै। जेना हम अहाँ छठिओ करै छी तऽ सीधा साड़ी लगबऽ पड़ै छै। हम अहाँ कोनो पबनी करू, कोनो विवाह चाहे विवाह शादी किछोमे हमरा अहाँके सीधा साड़ी मानल जाइ छै। तऽ आब एकर विशेष शुरुआती दिन की छै नहि पता, लेकिन मुदा हमरा जते तक पता है कि हम जहाँ तक देखने छी सीधा साड़ी यूज कयल जाइ छै, ओहिके लेल विशेष सीधा साड़ीके हमरा अहाँके फोकस कयल जाइ छै। हम एकटा आरो प्रश्न करब, जेना धोती कुर्ता साड़ी सब मिथिलाके पहिचान छै, तहिना एकटा पाग सेहो मिथिलाके पहिचान छै, लेकिन हम देख रहल छी एहिठमन ओ केओ नहि लगेने छथिन, किया? नहि नहि एना छै, आब जेनाकि शुरूमे एहिसँ पहिलहुँ साल हमरा की भेलै, कतेक आदमी सब फुल पैंट अथी फुल पैंट नहि कही सरवालपर हमरा फोटो पठेने रहै, तऽ हम किछु फोटोसँ हमरा आदरणीय धीरेन्द्र कुमार सिंह जी कहलकै कि बौआ अहाँ की करू, ई सुरवालवला पर नहि फोकस करू, कतहु ने कतहु धोतीपर मात्रे फोकस करू। तहिया हमरो ओतेक बुझल नहि रहै, तऽ की रहै कि आदमीके जेहने जेहने बुझा रहल ई हमर चीज छै तेहने तेहने एक्सेप्ट करि रहल छै। किया तऽ आइयो हमरा कए जना कहलकै कि हमसब सुरवाल लगाके चलेबै तऽ नहि हेतै, तऽ हम कहलियै नहि, ई विशेष हमरा अहाँके सुरवाल लगेबै तऽ हमरा अहाँके जे कहै छै ने सांस्कृतिक वस्त्र ताहिमे ओ नहि अबै छै। तऽ अहिना धीरे धीरे आदमी बढ़ बुझल जेतै तेहने तेहने बढ़तै, से अपेक्षा से छै, हमरा उम्मीद छै। कतहु ने कतहु एहन स्थिति आनऽमे हमरे अहाँके दोख रहल अछि, तऽ मिथिला मायके महिमाके उजागर करबाक लेल हमरा अहाँके की करक चाही? हमर कथन अनुसार तऽ विशेष इहे कि अपन हम अहाँ जेना जतेक आधुनिकताके दिसन जा रहल छी बढ़िआँ बात छै, हम अहाँ जाउ, किया तऽ एखनो हम अहाँ बाजि रहल छी कि 4 जना लग जेतै वीडियो, ई आधुनिकताके कारणे से जेतै। लेकिन की होइ छै विशेष घड़ीमे कहै छै ने अपन माय माय, पहिले हम अहाँ जब मायके नाम लेबै पड़तै ने तऽ हम मायके नाम लेबै, मौसीके नाम बादमे लेबै, माइयो जे कहबै तऽ पहिले मायके माय कहबै तब हम काकीके माय कहबै। तऽ तहिना हमरा अहाँके जे अपन छै, जे हमरा अहाँके जेहने जेहने बुद्धि आबि गेलै तेहने तेहने फॉलो करैत चलू, किया तऽ सभेके ई बात जानकारी होतै से जरूरी नहि हइ। किया तऽ एखनो सब जनाके धोती कुर्ता हमर पहिचान नहि कहिके हमरा नहि बुझाइ छै सब जनाके बुझल हेतै, तऽ जहिना जहिना बुझै छी तहिना तहिना एकरा पहिरन करू से विशेष अनुरोध। अच्छा, सबसँ पहिले तऽ युवा सब, हम अहाँ युवा छियै, युवे सब कहै छी कि आब ई पहिरन पुरान भेलै, के पहिरतै कहि कऽ, तऽ हुनका सबके लेल की कहबै? युवा सबके कतहु ने कतहु कहऽके हमरा जब जतऽ तक विजन बुझाइए जे हमरा कहली कि बाबूके बीचमे जे गैपिंग भेलै हमरा अहाँके एहि जेनरेशनमे, कतहु ने कतहु ओहि कारणसँ हमरा अहाँके एना छै। जेना एखनो की होइ छै, कतेक आदमी कहलक कि हम धोती कुर्ता लगेबै तऽ नहि नीमन लगबै कहिके, तऽ रीजन होइ छै कतेक आदमीके हम लोकके देखै छियै कोनो विशेष ओहन काम रहल नहि, चाहे कोनो प्रोग्राम रहल तऽ घरमे गेल बाबाके एगो पुरना कपड़ा धोती लगेले रहल, कुर्ता लगेले रहल, ओ लगा लेलक आ चलि देलक। आ हमरा अहाँके की छै 5,000 7,000के आदमी शॉपिंग केलक, लेकिन हमरा अहाँके 1,500 से 2,000के धोती कुर्ता नहि लगबऽ चाही। हमर विशेष अनुरोध अहाँ सब अपने नापसँ कुर्ता सियौ आ तकरा बाद देखियौ अहाँ हीरो लगै छै कि नहि लगै छै, आ फिक्से लगबै। आब अहाँ बाबाके धोती कुर्ता लगेबै आ तब कहबै कि नहि हम बाबा जकाँ लगै छी, तऽ नहि भेलै। अहाँ धोती कुर्ता अपने नापसँ सियाउ आ तब देखियौ लगाकऽ, तब अहाँ विशेष लगबै। अहाँके नाम? जी, हमर नाम रितिका यादव। की विशेष छै आइ साड़ी पहिर कऽ आयल छी? आइ एहि सांस्कृतिक प्रोग्राम छै। ओना तऽ सब आदमीके देखते रहै छी साड़ीमे, लेकिन आइ सबके एना सीधा साड़ीमे, लड़का सबके धोती कुर्तामे देखिके बहुत खुशी लागल। जेनाकि ओहू बेर ई प्रोग्राम भेल छलए, ओहि बेर एतेक कोइ तऽ नहि आयल छलै, लेकिन आइ दुगुना तिगुना आदमी आयल हइ, ओहिसँ दोब्बर तेबर एतेक आदमी आयल छै। सबके सीधा साड़ीमे देखि तऽ बहुत खुशी लागल। आ एकटा हम आरो बात कहऽ चाहै छी, टिकटॉक पर आजकल हम देख रहल छी आदमी सब जे वीडियो बनबै छै से मतलब आब हमरा नहि था आदमी सब साड़ी लगाके कैला बनबै छै, ओकर ने अथीके इंटेंशन कथी छै से हमरा नहि था। लेकिन अगर अहाँ सब साड़ी लगाके बना रहल छी आ दोसर अहाँ बेइज्जती करा रहल छी दोसर तरफ दोसर कपड़ा लगाके, तऽ ओना नहि करू। लगबै छी तऽ एके रङ्गके कपड़ा लगाउ। हँ, अहाँके वायरल होइके हबे तऽ साड़ी लगा लेली, काल्हि भेलै अहाँ दोसर कपड़ा लगा लेली, एहिके मतलब अहाँ साड़ीके अपमान करि रहल छियै। साड़ी बहुत अच्छा, साड़ी सब दिन लगेनाइ कते जरूरी छै? सब दिन आब सबके विचारमे सब रङ्गके बात होतै, तऽ हमरा बड़ नीक लगै अछि। सब दिन अहाँ साड़ी लगा सकै छियै? सब दिन बाहर निकलै छी ओना तऽ होइ ने आदमी काम से भी बाहर निकलि सकैए, तऽ सब दिन तऽ सम्भव नहि छै। तऽ अहाँ केना कहि रहल छी कि वीडियोमे जेना एकटा कपड़ा लगेलहुँ, फेर दोसरो दिन साड़िए लगा कऽ बननाइ, ई केना हेतै सम्भव? ई कैला कि देखियौ, कोनो कोनो आदमी सबके हम देखली कि वीडियो तऽ मतलब हमरा नहि नीक लागल। जब अथी ई हम नहि कहि रहल छी, हमरो तऽ सब वीडियो नहि छै ने साड़ीमे, तऽ मतलब आदमी प्रायः कोनो बना लेलक पहिले अथीमे ट्रोल भऽ गेल, ताहिके बाद साड़ी लगा लेलक। ई कोनो बाते नहि छै। साड़ीके कारण ट्रोल हो रहल भी है टिकटॉकमे, अहाँ देख सकै छियै। आब ई सब अश्लीलता प्रदर्शन भऽ रहल छै से कहऽ चाहि रहल छी। जी, साड़ी लगबै छी तऽ कनि इज्जतसँ लगाउ, ठीक, बस। अहाँके नाम? हमर नाम उमा कुमारी महतो भेल। अहाँके अखन साड़ी लगा के आयल छियै, केहन महसूस भऽ रहल है? एकदम खुशी लागि रहल है कि हम अपन बाबा पुरखाके आइ हम वस्त्र लगा के आयल छी। अच्छा, एहि साड़ीके संजोगि कऽ राखऽके लेल की सब करबै? किएक तऽ अखन देख रहल छी आधुनिकतामे बहुतो आदमी सब परिवर्तन भऽ रहल छै, जे साड़ी महिला सब जे साड़ी सब लगबै छलखिन आब ओहो सब छोड़ि रहल छथिन। तऽ अहाँ सबके तऽ ओहुना अखन बियाह नहि भेलै, तऽ कुमारि बारि भऽ कऽ साड़ीके कते तक बचा सकै छी? देखियौ, सब दिन साड़ी लगेनाइयो पॉसिबल नहि रहै छै, कैला तऽ हरेक आदमी अपना अपना काममे बहुत बिजी रहै छै। ताहि लागी सब दिन नहि लगाबि सकै छी सीधा साड़ी तऽ कोइ बात नहि, लेकिन जे अपना सबके तऽ चारि पर्व सब अबिते रहै है, ओहि चारि पर्वमे अपना सब सीधा साड़ी लगाबि सकै छी ने, जेकि पहिले अपना सबके दाइ सब मम्मी सब लगबै छलै सीधा साड़ी, तऽ ओ मतलब सब दिन लगाबि सकै छी तऽ कोनो चारि पर्वमे ओकरा लगाकऽ फेर ओकरा स्मरण ताजा ओकर बनाबि सकै छी। अपनेके नाम? जी, त्रिषा महतो। हमर घर चाहिँ बर्दिवास 14 सेल छै। अनि हम ऐसे आगा साल भी आयल छली और ऐसे आगा साल एली तऽ की देखली, मतलब अते व्यक्ति अते साथी भाइ सब तऽ नहि छलै, लेकिन एहिबेर दुगुना तीन गुना बढ़ल छै। एकर कारण की छै? एहिके कारण इहे छै कि मतलब अपन अपन सांस्कृतिक वस्त्र छै। अब एगो खुशीके लागि अपन दादा पुर्खाके वस्त्र बचाबैके लागि कोनो अहाँ सब अपना सब की व्रत बन्धन करै छियै तऽ उहे ठाउँमे साड़ी लगबै छियै ने। आओर तकर बादमे की मतलब सब दिन तऽ एना तऽ साड़ी लगेनाइ सक्षम बात नहि छै, लेकिन ओहनो भी कोनो चार बार है अपना सबके सबसे मैथिली समुदायके सबसे बड़का चार बार दसैँ दीपावली छठि ओहनो भी जनबै छै, सभे जनाके थाह छै, से बात है तऽ ओहि। अच्छा, धीरे धीरे जे मिथिलाके पहिरन जे विलुप्त भऽ रहल छै, एकरा सबसँ बेसी दोख ककरा देबै, केकर दोख छै एहिमे? देखू, से अपना सुनके मैथिली समुदायके जुन पहिरन छै लोप भेल छै, ओ कतहु बाहरके आदमी नहि केने छै, खुद अपने सब मिलकऽ केने छै, दोसर जना नहि। जेनाकि पहाड़ी सबमे देखू, ओकर सुनके कोनो पर्व होइ, जेना अपनो सुनमे तऽ सरस्वती पूजा करै छै, कोनो चीज करै छै, लेकिन ओ सब की करै छै, ओ अपन वस्त्र धारण कऽ कऽ आबै छै, नहि आबै छै? आबै छै। लेकिन अपन सुनके मधेसी कथी करै छै, ओहिठाममे मतलब दोसर दोसर ड्रेस लगा लै छै। अपना सब मतलब अपने खुद अपने अपन मैथिली समुदायके वस्त्रके लोप केने छी, दोसर एहिमे केकरो दोषी नहि छै। रहि गेलै कि फेरसँ आब चाहै छै कि इहे इच्छुक लागल है कि मतलब जुन अपन सुनके सबके अपन अपन वस्त्र छै, तऽ अपनो सुनके एगो वस्त्र छै ने, ओ अपना सब जागृत करू, देखाउ हमरो सुनके एगो भाषा अथी ड्रेस छै, हमरो सुनके एगो मिथिलाके पहिचान छै, हमहूँ सुन एगो मिथिलाके नारी छी, मिथिलाके बेटी छी, एहिपर गर्व राखू। आओर अपने सब सुनबे के लिए दर्शक बिन, हिनकर सबके छठि घाटमे साड़ी लगा कऽ आउ, ई एकटा कहबै तऽ अभियान छै, जाहिके वजहसँ जे मिथिलामे धोती कुर्ता साड़ीके जे पहिरन सब कम भऽ रहल छै, ओकरा कहुना कऽ कऽ बचा कऽ राखी, जे हमर धरोहर अइ तकरा संजोगि कऽ राखी, ओहिके लऽ कऽ ई सब अभियान चलेने छथि। अहिना हमरा सबके संग जुड़ल रहब। अखनके लेल हम शिवानी मिश्र मॉडल खबरसँ विदा लै छी।